गे माय गे भगवान प्यासो लागि गेलो बौ ये पीपी छियै पीपी भगवान चक्कर अभी हम कोई दिन हमरा एक रत्ती घुरि के तकै झुमकी ये झुमकी हाँ ये बुआ ये कोई कहाँ भैया को बोला दियो ना भैया के बोला दो हाँ, हे बड़ी कला से प्यास लगल है एक रत्ती पानि आनि दू हमरा भूते नहीं होत पानी तानी आनत अहाँ के काम करक चाहिए लेकिन करबै छियै हमरा से काम करै छियै भैया और से काम करबै छियै अहाँ काम करै छियै 2 महीना से भाउन धऽ कऽ सुतल हबे के ये बुआ रहू सुतल झुमकी भगवान सबसे बढ़िया मरि जेतै से ठीक भैया भैया हो पता नहीं हमरो भैया ई कत्तो से उठा के आनि लेली एकरा तो नहीं के 2 महीना से सुतल भैया भैया हो पीपी की बात रहो बड़ टेंशन में बुझाइ छै तब की कहियो हमर घर वाली के 2-3 महीना से बड मन खराब है मन खराब हो हाँ वह के बड टेंशन हो घर में खाली काम धाम अपने करे पड़े सब काम अपने करै छी सार तोरा दिमाग नहि हो या कर ओ दिन तोहर सास आयल रहौ देखलियो रे सारी एक बड़का धक्कर भी लग छल ओकरा इन जे लेबे तऽ घर कामो धंधा करतौ आ तोरो आराम मिलतौ हाँ रे सही बात कहली तू आ तोरा कनिया के सेहो रेख देखतौ मजा ले भैया ठीक आ और ये कथी कर छो तू हाँ नहीं कथू उ घरे हमरा परेशान करे उ आइन दे उ आइन दे चला ना तू हाँ तो ठीक है हम तो चाहिए बजा दै छी हमरे जो, लागी जो, जो। छोड़ दे हाँ, छा तू चल। ओकरा वास्तव में टिट्ठी सन के घर वाली कॉलेज सर परेशान नहीं होता है जिंदगी भर हॉस्पिटले दोगे पड़ते है देखी ना हेलो my गोर लागै छी कहली आब बेटीके बेसी मन खराब छै भऽ गेल हँ आउ ने हँ चलू दै छी नहीं है हँ हेलो हाँ माइया न गए मैं बड़ मन खराब हो गेलो हाँ नहीं उठा सकै छी न तने न या न जल्दी होतै कभी कहलक ई अबै छियै अच्छा ठीक केना बेटी लगसँ फोन आयल छल ई अपनो हमरा बड़े दिक्कत बुझाइए काम काजमे पड़ले जाइ छै कहुना कऽ काम सम्हारि देबै आ जखने कहि देबै हमर मेजमान बड़े केना दन करै हइ जखने कहबै हमरा कुछो नहि होइए तऽ हमरा तऽ काम करैते करैते थका देतै ओहि दिन आयल रहियै तऽ हमरा तेना बात कहलक कहि गेलनि बहाना लादि देबै हम जे हमरा आ हमरा बेटीके दुनूके सेवा बढ़िआँसँ करत ओ बन बिलार गे बेटी गे कथी भऽ गेलो गे बेटी गे केना है मेजमा ठीक है गे गोर बेटी लागै छी खुश रहू खुश रहू बढ़िआँ रहू हमर बौआ के कथी भऽ गेल कुछो नहि होइ छलै कुछो नहि होइ छलै या कुमार नहि अब तते ठेहगर छलै या किछु कहै तऽ बियाह होइते मात्र कैला एते मन खराब होइए खाय नहि देने होबै वएह पुछियौ। सेवा नहि करै होबै ओहिना भऽ जाइ है बेटी उठि कऽ बैठ उठि कऽ बैठ बेटी कथी होइया देख कमजोर बुझाइ है आइ कथी होइया बेटी कथी होइया कतऽ गेल यहाँ बहिन सब कतऽ गेल आँय बाहर गेल रही बजा कऽ लाइब तऽ नहि होतै देही नहि है हमरा बेटीके भऽ गेल कहतै एते एते तर आँखि धसि गेलैया छौरीके तऽ खाइ छल कहाँ टाइम पर खाली खाली मोबाइले में रहे भीड़ल से नहीं है हमर बेटी के वो सब नहीं छला आदत कह बेटी कथी माथा दुखाय है हमरो माथा दुखाय कथी होई आरो कह दूर नहीं एकरो माथा दुखाइ माथा दुखाइ तऽ एले के लायल रहते घरे में बैठल बेटी कथी होइया डाँड़ पिट्ठी बड़ दुखाय क्या बेटी के डाँड़ पिट्ठी लऽ कऽ तऽ हमहूँ पड़ल छी पूरे कोख सब दुखाइत रहैया डाँड़ सब बथैत रहैया ननद कतऽ गेल बौआ झुमकी कतऽ गेल बहिन नहीं घरे बाहर गेल बजा कऽ लाउ तऽ बजा कऽ लाउ तऽ जाउ तऽ कनिका देतै कनि डाँड़ पिट्ठी पर हाथ देतै तऽ नहि होतै केला बचली हमरा के छोड़ के चलही ना ओकर मत आइ रहल हौ हम भौजी से तऽ परेशान भऽ गेल छी ओहि दुआरे हम अंगना में नहि रहै छी आ ओतने नहि उ ओकरो कथी के हमरो कपार दुखाइ चलही ना सेवा हँ दुनू माय धने नौटंकी बा कथू खाय कैला नहि छै कह न। नहीं खियाए हबो की करी, भूख मरि गेल। हमरो उहे पड़ि है भऽ कथी? यै बौआ यै, केना छी? ठीक छै, खुश रह। नीक घर नीक बर भेट। भौजीके कमजोरी भऽ गेलै, गिलसी पानि आनि दियौ ने। हमरो सेम है, ओकरे जकाँ हमरो कमजोरी। जाउ आनि दू हमरो ला, हमरो ला। जे पथ परहेज करब से 2 टाका करब, हमहूँ करब। मेझमा। हाँ। एते रौदा आइ भऽ गेल, एलियै थाकल ठहिया, दोकान पर जाउ ने, झिल्ली मुरही सब लेने आउ ने। घर तऽ नहि खा के आयल छलियै? खैलियै, रास्तामे एलियै तऽ पचि गेलियै। कनिका मांसो लऽ लेबियै। तऽ कहै छै अभी तऽ मन खराब है, मांस खेबै तऽ आओर मन खराब है। जनानी सबके चटगर चीज जते खैले ने तते ताकत है। जाउ लेने आउ, बेटियो हमर जाउ खते। ने, लागि दियौ ने। हाँ, खाइ खैये बेटी। ई सब देखा है, बैठल छै कोढ़िनिया, कनि जाइत दाइ ना। हमरा बुते नहि होत जात। हाँ, तऽ बैठ कऽ खाइ तऽ हमर जमाई के ढौआ खर्चा करला जनमल छै। एको रत्ती नहीं टेर ई घर में कोई। हम एलियौ महीना दिन रह दे, सब लाइन पर चलि तुम। अन्हरियो में लागै छै जोरिया गे, ओ हो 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 हो, जिलेबिया गे जी। कहीं के एकटा बात कह तू। केना मारले रे? आय? कथी भेलो?